कनिया। हाँ माय। कहलहुँ की जे भात आ तरकारिए बना लिअ आ दालि छोड़ि देबै आइ। तरकारी बना लियै? हाँ। हम पहिले दालि भात पर भिंडी के भूजि दितियै। बाते नहि बुझै छियै ये, एखन आम के सीजन छै। हाँ। दालि तऽ सब दिन बनिते रहै छै, बस भात हाँ और भिंडी के तरकारी हाँ आ बस इएह आम जे छै से सबगोटा दू दू गो भरि मोन खा लेब। सेहो नीके वाला बात रहतै। हाँ, हाँ, हाँ। सेहो नीके रहतै कि दू दूटा आम खा लेतै सबके तरकारी भात पर। उएह ने। लेकिन माय, कहलियै भेल? एगो बात कहियौन। बोलू ने। सरोजनी जी छियै my. अच्छा, मेहमान के आवाज होइ छै। ये सरोजनी जी my छथिन। हाँ मेहमान। कौन? गोर लागै छियै my. नीके गोर लागै रहथिन, छी। नीके रहथिन। आहाहाहा, सरोजनी जी गोर लागै छी, गोर भेलै लागै छी। भेलै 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 भेलै। और सब बढ़िया छी? हम बड़ नीक छी, अहाँ केना छी? हमहूँ नीके छी, नीके छी। नीक छी ने? आहा, हाँ हाँ हाँ। तब कहियौ और सब की सब होइ है? और सब सब ठीके छै, अपन बताउ केना केना आबे के भेलै? अरे कहलियै केना ने केना आबऽ के मेहमान। भेलै? हाँ। अरे उ कहलियै भेंट मुलाकात के बहुते दिन भऽ गेलै, ताहि के चलते। दाइ ठीक छै? हाँ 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 हाँ। आ हिनकर माय आर बाबू सब? माय बाबू? हाँ। माय बाबू ठीके छै, कनि उएह बूढ़ पुरान भेलै, आब झुरझुराइ लगै है कन कखनो काल के। कहलियनि की हाँ जे आठो दिन भेलै हन आ ई तऽ गेले छथिन, तऽ फिर कोन जरूरी भऽ गेलै जे एलखिन हन? या या बात पुछलहुँ हन तऽ हम कहिए दै छी, कथी लए मोनमे राखबै हे बात। खाना पीना बना बनाउ, खा के तकर बादे आब ई करबै। बात ने कहलियनि माय ई बोरा। हाँ हाँ, कहलियनि ए जा 25 किलो चाउर आ 20 किलो गहूम हाँ आ 2000 रुपैआ दऽ देथिन। बुझलेथुन, देखलखिन के आयल है मेहमान, बुझलखिन? मेहमान, 25 किलो गेहूं आ 20 किलो चाउर। हाँ, हाँ। आँय, हिनकर तऽ ढाठी बानी हम सब जे बुझै छनि आ 2000 रुपैआ। आलू। आँय? लाउ, एहिमे दऽ देथुन। यौ, एहिमे गहूम दऽ देथुन। पहिले सुनथि। जा। आबै छथिन। एना कथी लए माय फेंक देलखिन? आँय? ई राशन ले ले अयथिन, फेर जे छै 2000 रुपैआ की करथिन? अरे 2000 रुपैआ एहि दुआरे लेबै, 1500 के टीना एगो तेल के देतै से लऽ लेबै। हाँ। आ 500 रुपैआ बचतै तऽ उएहमे मर मसाला साग सब्जी सब खरीद के खेबै, की हेतै? एगो बात कहू? हाँ। अहाँके कनि लाज शरम कतौ है कि नहि है? हर बेर मुँह उठा के आबै छी तऽ राशन पानी लऽ के चलि जाइ छी। आइयो हमरा सबके लाज होइ है से केना के पाहुन के कुत्ता जकाँ दोहर पर से भगाओ, लेकिन अहाँ से कि थुथुर कुत्ता जकाँ घुसि जाइ छी अंदर। अरे कोनो दूसरा ठाम आए हैं? अरे अपना सासुर आए हैं, सास ससुर नंग आए हैं, सरोजनी मेहमान मेरा है। रहथिन, जते पाहुन पाहुन के मेहमान करै छथिन, वएह हम सब कहलियनि रहै छै। कमानी ने धरानी आ सगर जे छै से बेगरानी। 1500 रुपैआ कथी ला 2000 रुपैआ जे मांगे छथिन हरदम, कहियो 1500, कहियो 1000 रुपैआ, कहियो 2000 किल्ला लऽ जाइ छथिन, से सब हमरा पता लागि गेलै हिनकर करतूमा। हिनका कमाइ में की कथी भेलै? पता लागि गेलै? आ हिनका कमाइ में की भेलै? नहीं कमाइ सकै छथिन, हाथ गोड़ छै। अरे तो हम ही थोड़े खेबे करते हैं, अकेला हम खाते हैं कि आपका ननदो खाता है, इसका बेटियों खाता है, हैं? अब सोचिए तो हमर बेटी हम नहि खाइ अकेला पेट है, आप ही कहिए। सुनथि, ई बात तऽ जे छै से मतलब करै छै तऽ बेटी के बात करते। लेकिन पैसा लऽ कऽ जाइ छथिन तऽ दारू तारू जे पियै छथिन ओहि लए हिनका पैसा दे, अपना कमाई में रोग टूटि गेल हन। आ ये, आ नहीं, आ ये पाहुन बियाह जे केली से दोसरे के भरसो बे, सासुर के भरसो बे बियाह के के लगले हाँ। कन्या के घर में। है तो हमरे भर से ई बेटी जन्माया था। हे? यहन जो बात बोलते हैं। हे गे मैं। हमहूँ बेटी सब हमहूँ सब छी बेटी जाति, हमहूँ सब सासुर में रहै छी, कहाँ लाबै छी मायके सब कुछ उठा कऽ? है तो आप आपको नहीं देता होगा। मेहमान, आपको मुँह नहीं है लेने के। निर्लज नहीं छी हम हाँ तो सब। मुँह नहीं है ना, मुँह रहता तो खोल के बाल बोलता अपने आइ तक ने हम पुतहु ओहिठमा सँ एक चुटकू नून तक ने मांगै छी। से देख ले आ तू। से ढिठगर जमे कि हम- बेर बेर चलि एतै ई बोरा झोरा लऽ कऽ, एहिमे चाउर देथिन, एहिमे गहूम देथिन आ जेबीमे कऽ रुपैआ देथिन। धै, जेहन अहाँ जय छै बड़ी आदर से आबै है नहीं, आ पानि दै छी लुक। क्या मजबूरी है इसीलिए नहीं आते हैं, मजबूरी नहीं रहता तो हम नहीं आते हैं। My सुनते ने एकला। हाँ ये कनिया बोलू। एक तो चाउर के दाना नहीं देके 25 किलो के बात करे, 20 किलो के नहीं धौ। देके, बुझल तू? हम साल भरि से थाकि गेलहुँ, आब नहि। मेहमान सुनथि, ई आब जे छै से नहि होयवला छै। चुपचाप झोरा बोरा लेथिन आ जाथिन काम काज कऽ कऽ, तब जे छै से राशन के सामान लऽ कऽ जेथिन घर। है, ये ना कहना हम चल जाएंगे, ये ना कहना चल जाएंगे हम। ऐसी बात ये नहीं, तुम नहीं कीजिए। यहाँ पे बवाल हम कर देंगे, अखन जो हम बवाल बेसी समझते हैं। हैं। कथी अब बवाल? काहे ना दीजिएगा, बेटी को छोड़ देंगे हम, छोड़ देंगे, ओहो। हम नहीं रखेंगे। एते सस्ता सुविस्ता बात छै बेटी के करते, छोड़ देथिन। आ नहि, ई रंगदारी चलत अहाँके अपना गाँव में, अपना घर पर, हमरा घरे नहि। निकलू एतऽ से, जाउ जाउ। रोबे, अरे जमे के ऐसे ही कहता है। हाँ, अना जमे जमा कर है। जब बेटी के तिल जल के उसरंग दै छै, बेटी बियाह भऽ जाइ छै तखनी माय बाप छुटकारा भऽ जाइ छै। हाँ। आँय, सब दिना जे छै रिक्स नहि लगै छै। जमे जमा है तो हम रिक्स लिए हैं आपका बेटी के, हम रिक्स लिए हैं, हम भाई भाई करे आपके बेटी के हैं। अरे जन्माए का है नहीं गो काता तो काहे जो जन्मा ली। लसरम नहि होय, लसरम नहि होय। हाँ, करिया के छोड़ के है, जाओ। बेसी लपर लपर जाओ। देखियो देखियो तऽ जाओ जाओ। ढिठगर जे छै सब ढिठगर जमे जमे। भागा की हम बेसी बाजिए नहीं, लोल लिपस्टिक वाली सब बेसी बाजिए नहीं। हे ओ, आ नहि के बेसी बुराड़ी में कितने करे? कौन मिलता है, एतऽ बैठू कौन मिलता है? बैठू। है कनिया, लोल लिपस्टिक लगा लेता है, काजर लगा अहाँ जे लेता छै है। से एकरा पर बात निगरानी करते। रखू आ किछु नहि देखै छै, एक चुरुत एगो चाय नहि बना कऽ दैके जाय कप। हम पानि तऽ आबै पुछबे छी नहि अहाँके करै। ससुर के कहि कऽ। ठीक छै। बजा खसुआ दला सबको तो हम बर्बाद कर देंगे, एको बार हमरा में डिसमिस किया तो। शरम करू कनिको, शरम करू, करम फूटल है अहाँके। है शरम करू। हमर करम फूटा है, हमर करम हमको सिखाती है। दोसरे के भरोसा में बहुओ करब आ कमाइयो कमाइयो में घुनाठी धऽ लेने अहाँके कहलकै जे है तो दोसर का भर से के, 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 किया जन्माया बेटी है, किया जन्माया? बेसी हमरा ला बाजू बात कर दोसर- नहीं देखा तो आज बवाल कर देंगे हम ससुराल में। हमको सबसे नहीं आज बवाल कर देंगे। सतनाम साहब, सतनाम साहब, सतनाम साहब, सतनाम साहब, सतनाम साहब, बुलबुला बुलबुला। रे मर्दाबा, एतऽ जे छै से बुलबुल्ला हुलहुल्ला करैत रह आ अंगना में जे गजा धरल हन सबके गजारि रहल छौ, से तोरा नीक लागि रहल छौ? के ले? अहाँके जे बड़का हलदाला जे छै जमाय यऽ, हाँ। उएह आबि कऽ जे छै से नौटंकी केने छै। आओर दियौ ने राशन सब लऽ कऽ, आ जे कमेबै खटेबै देहारी सबटा दऽ दियौ जेबीमे से निकालि कऽ हरदम। एकरा तऽ भैया देह में बांस दऽ के ठाढ़ कऽ देबै। तऽ चलू ने, मुँह की ओकरा देखै छोड़बै छियै? हम। दाइ के दाइ, एक कनवा आइ दाना नहि हम देबै। जल्दी चलू, जल्दी। किछो नहि दै के छै। तकै छै, लग जाय खा जेतै तोरा एतऽ कहै के। जल्दी बनाओ। मारब के लोला झरका देब। कहला माछ नहीं आनि देबै, माछ खाइ के मन करे। एहन मसाला पीसै छियै, छोड़नी धीपा के लोल जे देख दे पट ना बड़ी निकल जात। माछ खाया मांस। इठले सनक बोली बोली है, इठले सनक। हाँ, जा धी जमिया के कोनो मजा, कोनो मजा आ होबो नहि करतै कहियो। धी जमा, धी जमा जी का देखियो, देखियो, पहिले जमिया बाबू के देखियो। जाउ ने माँ। आइ बोरा इएह सब होइ छै, बोरा सब लऽ कऽ आबै छै। बाप रे, गोर किना के छै? जखन के चलि गेलखिन हमर माथा खा गेल बैठ बैठ के। ये दादा, अहाँ के माथा खा गेल? माथा खा गेल है हमर। एक दिन लाज शरम नहि होइ छै बिहाया के? एहनो जमाय भेलै परथी। अहाँके कोनो लाज नहि यऽ? आँय, जा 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 माय, गिलास है। धर, रह दियौ गिलास। गिलास राख। बाप रे बाप, बाबूजी। हाँ, हम कोन खराब बात कहलिए? आँय? ना। 25 किलो चाउर आ 20 किलो गहूम मांगलिए आ 2000 रुपया मांगलिए। सुनियौ, आ सुनियौ। तै खातिर हमरा साथे माय हमरा कोना हमरा लाज होइ छै? तोरी बाय, लाता बास के पत्ता देखियौ। एका पिट्ठी पर जा जा जा। होबे करथुन, करथुन ने बेसर। हाय, हाय, कथी बात छियै? जामुन तोड़ फाड़ि देबै। बेसी बात कते ताकत हो गई। कथी छियै? कथी छै? 20 किलो गहूम आ 25 किलो चाउर मांगलियै तऽ कोना जे छै बिल खर्चा करला से नहि हमरा ना जा। है बेसी बात थी ना, बेसी बात। रुक जा, रुक जाओ। के पूछे? अच्छा, एक दिन पूरा बवाल भऽ जाउ, पूरा बवाल। की पूछे? क्या फेकै छी? है ई कुर्सी जे लाज देखो, लाज। हमरा नहि दे। जाओ। है काहे नहीं दीजिए? अपना नहीं घर। देंगे, काहे नहीं अपना दीजिए? घर जाओ। है जाओ अपना घर। अरे इतना देने में आपको औकात नहीं है, औकात नहीं है आपको, औकात कमाए के औकात नहीं है। नहीं औकात जे अपन पेट अपने से पोसाब। अरे अकेला पेट नहीं खाता हूँ, एकरा बेटियों खाता है, एकर बेटियों। हाँ, अकेला पेट खाता हूँ। हजार हाँ, निकलो। भाई भाई नहीं है। भगा दे बाबूजी, भगा दे। ए, कहाँ जाएंगे? मारो सुनो, भागे, कहाँ जाएंगे हम लोग के जाएंगे नहीं जाएंगे लोग के जाएंगे वो ना नहीं होगा। अगर सुहागे मन से नहीं पीछिएगा साउस के हाथ नहीं उठाइए। केना ने हाथ उठेबै? हाथ नहीं उठाइए। एक दिन के पहुना दोसर दिन जाऊ ना। आँय, एना जे हुले खुले के एबै तऽ इएह सजाय जमा के मिलै छै। हाँ। चुपचाप जाऊ ने तऽ बढ़िया से हैया जे छै दुर्गा सा लिखल। ए, दुर्दशा हमको लिखिएगा। लिखेगा हमरा टोपी ना। दीजिए, टोपी दीजिए। दियौ ने कनी। अखन के हम सब जाओ, बाजार लिया अपन सासु। जाओ ना बे, बता दीजिएगा। लिया। ए, आ निकलू, जाओ एतऽ सब निकलू। ए, चुपचाप। अखन गम अच्छा हमर छुटा है, गमछो छुटा है, पहले लाइए। आ लिया। हाँ ए, ओना नहीं जाएंगे। जल्दी। आते हैं पंचायती बैसाएंगे तकर बाद हम जाइए ना, चकरा बना, तकर पंचायती बाद। बैसाएंगे आज। जाइए। आते हैं बोला के बिलाइ के फूक सँ कहूँ जे छै से शेर भगलै हन। आँय, ओ जे बा। फूकि रहल छै, फुफकार काटै छी। जाओ वाला सब। कखनो कखनो बिलाइ के डर से शेरो सुटते पड़े। अच्छा, देखाइए जाओ दै ने। छी। कोन तखन बाप जे के हम बोला के पंचायती लाबै में छी? बैठेलहुँ तकर बाद हम बता कनिया कोई आबै घाबै छै? छी। कोन बाप के बोला के लाबै छै से आइ हम हम नहि डरै छी। हम तऽ उठा के फेंक देबै हिनका सबके, लिहाज कऽ कऽ हम छोड़ि दै छियै। तखन से एकरा चक्कर में नाच काठी बंद भऽ गेल। हमरा जे छै माथा ने दाबि देलक। अथी छै। माथा हमर फाटऽ लगल। भाई जो ओ नो हर अथी। कतबो कुछो कहै, कुछो नहि दै के है तऽ नहि दै के है, बस भऽ गेलै। बाप रे बाप, हालत खराब कऽ देलक एहन जे छै से। यौ, भैंसा के घर कऽ देलियै, जाउ देखियौ गो। ठीक छै, हम जाइ देखियौ छी गो। देखै लए। ये कनिया, जे कनिया, कनिया, जल्दी खाना बना लिअ आ कनि बनफूल के तेल लऽ कऽ एक चूरू आम हमरा माथा रगड़ि दऽ। तेल जाइ छी खराब करै कर लए। देने है के गदैया गदैया, एहन कहूँ पर पाहुन भेल ग, अते निर्लज बेलज्जा आँय। बड़का बाबू। हाँ हाँ नमहान। कहलियनि एहन दिन एहन राति छै हमरा साथे। आइ आइ हमरा मजबूरी यऽ, हम एलहुँ सास ससुर ना कहलहुँ कि 25 किलो चाउर आ 20 किलो गहूँम दऽ देथिन। हाँ हाँ। आ 2000 रुपैआ दऽ देथिन। ई कोनो खराब कहलियै? आँय? देखू। आ ताहि कारण हमरा सब मिलके मारलक हन। आँय, इएह कहथिन हम मजबूरी में रह तऽ नहि हेल्प करत यौ। देखो, जब तक हम जे दुनू पक्ष के बात नहीं सुनब तब तक हम कोनो फैसला नहीं सुना सकै छी, बुझलहुँ कि नहीं? हम अंदाजे तीर मारि देबै आ निर्दोष आदमी के जे लागि जेतै आँय तऽ ओकर जवाबदेही के लेतै? नहि नहि, सबटा बात हम खोले के कहि देलियै। आँय, अब की हेतै? डायरेक्टे जाके ई फैसला कऽ देथिन कनि। डायरेक्टे? हाँ। डायरेक्टे केना होतै? जब तक जे यहाँ के सास ससुर के बात हम नहीं सुनब तऽ फैसला हम जे आँखि मुनि के नहीं सुना सुना छोड़ो सकै तऽ छी। ना, ओकर कथी लए बात अहाँ मोजर करथिन? आँय, ओकर बाते ने मोजर करथिन। ई तऽ सोझे एगो से दूगो लगा कऽ हमरा कहि देत आ फंसा देत। आ चुप रहू, काबिल छी अहाँ, काबिल छी। सास ससुर के बात किया सुनबैयो? जखने कोनो पंचायती होइ छै तऽ मुदा आर मुदा ले दुनू के बात पहिले सुनल जाइ है, तकर बाद फैसला निकले है निचोड़ ना। अच्छा चलती। बात गलती में करै। उएह पकड़ेतै। चलते, हम धीजे में छियै ना। माय, किया माथा पर हाथ दऽ कऽ झकै छथिन ओहि लेमन के बात लऽ कऽ? कनिको चिंता नहि करथिन, कथी कऽ लेतै ओ? कनिया, कोना नहि हम चिंता करू? सबके धी जमा के देखै छियै जे बियाह कऽ कऽ जाइ छै तऽ बेटीके कते तरीकासँ रखै छै आ सासुरके कहियो आशा नहि रखै छै। एतऽ तक गोर लगाइयो दै छै तऽ कहै छै नहि, कोइ जरूरत नहि छै। आ हमरा बेटीके केहन नसीब भऽ गेलै जे कम कोढ़िया जमायसँ जे छै हमरा बेटीके बियाह भऽ गेलै। केना जिंदगी कटतै आब अहीं कहियौ। चिंता नहि करतथिन, ऊपर वाला सब पार लगा देथिन। आ बात रहलै कोढ़िया के तऽ आइना के सुधरबे करतै। नहि सुधरतै तऽ छोड़ा देबै हम दाइ के, नहि रहऽ देबै ओतऽ। छोड़तै कनिया? बियाह एक पैसा मे होइ छै? कहै छै तऽ जे की सोना करथिन? चांदी जिंदगी भरि झेलैत रहथिन एकरा? कनिया, कहै छै सोना चांदी तोड़ि फाड़ि कऽ फेर गढ़बै छै, लेकिन सिन्दूर जे छै से फेरसँ होइ छै? ई की कहि रहल छी? एक तऽ हमरा नहिराके आदमी सब कहे जे कतेक नीक जे छै जमाय नहि भेल। चिंता करथिन, नहि चिंता करथिन। नहि जानलियै ई कम नहि करथिन करिया। टेंशन करै छथिन, मन खराब भऽ जेतै हिनकर, मन खराब भऽ जेतै। ओ पतिधा ले हमार छै पतिधा। आब तीन बड़का बाबू, आब ठीक। ए, देखियौ देखियौ। लाउ कुर्सी, लाउ कुर्सी, लाउ। कनिया, कुर्सी लाइए। कुर्सी दियौ। अहाँ तऽ चुप रहू, निर्लजा बेलजा। आखिरी शांत रहू, शांत रहू। अरे फैसला सुना दियौ ना, के शांत रहतै ने? देखियौ, जब शांति तक होई तऽ जे होय वाला नहीं है। मुदे मुदाला के हम पूरा बात नहीं सुनब तब तक भैया। हम के अंदाजे फैसला नहीं करब हम। कहलियन भैया बैसथिन, आखिर जे छै से बुढ़बा कहिया कतऽ गेल? गेल? बुढ़बा कतऽ गेल? बुढ़बा कतऽ गेल? अहाँके बुढ़बा के काम बताओ। करबै बुढ़बा से। नहीं नहीं है आइ जइया। गार्जियन घर के चाही ना लग में। आय ई नमहान हमरा बजा के लेलखुन जे पंचायती कऽ देथिन बाबूजी। आय हिनका हम बड़का बाबू मानै छियनि का। तऽ ओ रहतथिन तब ने कहाँ गेलखुन बस अबिते हेतै दूरा पर गेलखिन भैंस के घर के बुढ़वा एक नंबर के छट्टल है बड़का बाबू एक नंबर हाँ, के चुप रहो छट्टल है चुप रहो अखनी चुप कुर्सी रहो दे के छै राखू ने कुर्सी अहाँ के बात हम पूरा अभी नहीं सुनब केना ने जा तो हम तो सबटा बात खोल के कहिए देने सबटा छी। बात अहाँ रास्ता में कहबे केलिए हाँ तो हम तो अब कहिए घर के कहिए लोग सब कथी के हल्ला होइ छै कथी के हल्ला होइ छै आओ बैठ हैं? बैठ बैठ देखियो तुम तुम आयल जे आयल हमरा ना तुम सुना ले तुम यौ ए बेसी बाजत ने बैठू। की अखन ते देखियौ, चाय एगो बात लऽ आयल कहै छी छी। हाँ। हमरा ई की केलकै कोठी में कंठ ताकि देलकै सबसे पहिले आसी आसी इहे उनके उड़े आसी से अरे, बैठू हाँ, पहिले। पूछती बारी पूछती कथी ला कथी ला मेहमान अहाँ स्थिर रहू बुझली कि नहीं ज्यादा फिक्र फिक्र वाला बात नहीं बाजे अच्छा भैया यह कहथिन जे मेहमान माता सब बात कहि देलकै हन अब हमरो बात सुन लथिन हाँ तऽ वएह कहि रहल छी की की बात भेलै से हमरा खोलि कऽ कहू कनि खोलि कऽ कहू। कथी कथिन बड़का बाबू सब बात आइ कहै छै कहलियन की कथी भैया के कहत यौ देखैत बेटी रहियौ के ने। लोक बियाह चुप कैला रहू। करै छै बेटी के कैला बियाह करै छै जे कि बियाह केला के बादो हाँ। नहिरे से सबटा जे छै जेतै हैं अरे बा नहिरा अरे सबटा- जकरा धारे है कने सासुर ते ससुर सासुर से नहीं हेल्प मांगते त निर्लज्जा बेलज्जा चुप रहो त कमा के अपना देह में घुन लागल है और सासुर में उपजे है और सुनती बात के ज्यादा नहीं ना तीखा नहीं तो हमरा लेट भर रहे अच्छा हमरा दूधो सुनती दुहे के और एगो बात और सुन लथी बेर बेर हरदम हमर जमाय से आबै छै आ बस आठो दिन नहि होइ छै तुरंत चाउर लऽ जाइ छथिन गहूँम लऽ जाइ छथिन हजार पाँच सौ दू हजार के हरदम रुपैआ लऽ जाथिन आब बताथिन जे कतऽसँ हम दैत रहियै जिंदगी भरि हम दियै आ कमाइ मे घुनाठी धैने छै हाँ, आब कह एम्हर कमाइ नहि छथिन से नहि आइ तक हमरा बेटी के ई 1.5 साल बियाह के भेल हन सबटा डेढ़ो गो फोन रुपैआ नहि कमेने हेतै ओहि दिन से हम ही जोड़ि रहल छै कते जोड़बै से बती तऽ बेटी के बियाह मे तऽ लोक कर्जा से अपने हम तर भेल छी आ ताहि पर से बेठुल्ला जे छै एते करैया का आगा की भेल आगा की भेल आ बाते बाती में बात रहि गेलै कि बात आगो बढ़लै आ तकर बाद जे हम कहलियै हन तऽ हमरा पुतहुआ के कांठ पकड़ि लेलकै हन हाँ। हमरो कांठ पकड़ि लेलकै हमरा घरो वाला के जे छै कांठ पकड़ि के चूल्ही में कहलियै अगर नहि देबै तै ना ओ देखा के झूठ ई बात है क्या बात छै झोना लाल हाँ तोरा की बात हौ तोरा कुछ कहलकौ ये हमरो कंठ पकड़ के खूब कोठी में रगड़ै छलै कोठी में रगड़ै छै हाँ आब कथी एनो एनो लेहमान होय है चुप रहो चुप रहो सब समस्या के निदान होय है वएह जब घी अहाँ के सीधा उंगली से नहीं निकले है तो ओकरा टेढ़ा करे पड़े तऽ ठीक है छै तब भने जाकर घी निकले है बाहर बुझलहुँ कि नहीं भने बड़ बुजुर्ग ऐ! अयलखिन आब समझाती आइ ने मान समझा समझा बाबू बाबूजी हाँ हाँ कहत ना अरे फैसला सुना दत ना कहे कहत ना कनी 25 किलो चाउर आ 20 किलो है ई गहूम आ 2000 रुपया कनी 20 किलो चाउर आ गहूम आ 2000 रुपया बाद में मिलत पहले 11 बेर एतऽ उठ बैठ करू जा 11 बेर कान बेत पकड़ कान पकड़ कऽ हाँ कान पकड़ के कान अरे पकड़ से किया जे कहलहुँ से बात करू जल्दी करू अरे हम जमिया छिए ना ई गांव के जामिया छी तऽ कथी छियै यौ आँय बड़का बाबू चीफ मिनिस्टर अरे हिनको तो जा करू उठ बैठ बेठुल्ला दू। कहीं के 3 आँय 4 5 6 7 गिनती कऽ ले आठ, आ तऽ देर फाटि रहल या नौ, हमरा काम दस, उठ बैठ कऽ एगारह। गिनती करै छी। 11 बेर भऽ गेलै आब हिनका जे छै से पैर पकड़ के पहिले बड़का ससुर छथिन हिनका पैर पकड़ के अखनी चुप पहिले रहो अखनी चुप रहो हम सजा हिनकर बाकी है बात क्या करबै हिनकर सजा बात अखनी क्या बाकी करबै है अच्छा ठीक छै आइयो हिनकर बात करै लए जइयै ए सुन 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 अहाँ जे साउस के मारि बैठलियै चाहे ठोठी पकड़ि लेलियै कनिको अहाँके शरम विचार भेल हे तऽ हमरो मारलक है की शरम विचार भेल अरे जमाइयो के मारलक है उ। जेहने अपन माय तेहने सासुओ माय होइ छै आँय आ तकरा यहाँ जे काला पकड़ लेलियै आ ठोठी चाप देने छलियै सएह लाज लगा देथिन धुनालाल एने हनुमा के 3 चमेटा यहाँ गाल में मारू मारू गाल में है है से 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 हिट के मारू, हिट के। बाबूजी हिट के मारू। मारो मुंह में अरे मुंह में मारो। बाप रे मैं के घसका दे छै। मारलियै भगले छोड़ि दिया भाई बैठ। बैठो भऽ गेलै अहाँके ई काम। उचित बात नहि फैसला करै छथिन ई उचित फैसला नहि करै छथिन। अखनी एकटा नहीं सजा नहीं नहीं बाकी नहीं अरे एकटा सजा अरे बाकी ससुर भऽ के जमाया के हाथ उठा देलकै ई कोनो कम बड़का बात नहि भेलै जमाया भऽ के बड बड़का बात भेलै आँय? हमरा अहाँके पर हाथ उठेले से अथी भऽ गेल। अपना छोट बक हाथ उठल कैसे चुप रहू अखनी बात पूछि रहलियनि अहाँ कनिको शरम विचार भेल आँय कथी ई पिता समान जे ससुर के यहाँ ठोठी दए देलियै आ कोठी में जे गर्दन घसेट देलियै आँय कनिको शरम विचार भेलै अहाँके तकर गलती भऽ गेलै। सासु के जे कोनो बात कहलियै तकर सजा भऽ गेलै, ससुर के जे बात कहलियै तकर सजा भऽ गेलै। आब अहाँके जे तेसरा सजा मिलत। कथी? मुनालाल, एकरा पिछाड़ी में 3 लात अपना लात से मारियो। जा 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 जा, लुहरा क जमे के मारते लात से। बढ़िआँ से पीट। नहीं नहीं नहीं, ए बाबू, बाबूजी, देखियो, गलती के लिए तो गलती के प्रायश्चित करे पड़त। लिबियो ना, लिबियो ना, मार मारो। हिट का, हिट का। अरे बाप रे! रुको रुको, ए, समझाएं समझाएं कहाँ बाबू। हाँ। बाबू, हाँ। एक बार उठाओ। मारो मारो, कहिया जमा के इएह गति। अन्ना, बाप रे बाप! आब उठ जाओ, आब उठ जाओ। साला बोंग के बोंग के सटका देलक। उठ जाओ, उठ जाओ, उठ जाओ। तेहन हेरे मारलक। कमा के दगले दौड़ल गहूम चढ़ा दै छथिन आ रुपैआ लाबू। उठ लिया, पागल पागल लिया। जब अहाँ के जे परिवार नहीं सम्हरै है तऽ किया बियाह शादी के लिए आय सास ससुर के देह खोखरे ला? सएह कहथिन। ई घड़ी घड़ी से अबै छै, दालि मांगे ला, चाउर मांगे ला, तेल मांगे ला। इएह बात तऽ हम बाप कमा के धऽ देला। सुनू ने, इएह बात हम कहै छियै तऽ कहै बेटी किया जन्मलकै? बुझू तऽ एगो बात भेलै। बुझियौ तऽ एहन बात कहते जमा भऽ कऽ यौ, कमेबै खटेबै, परिवार के खुश रखबै तब ने परिवार खुश रहत, कि बेरी बेरी जे बेचारा 200 रुपया के तंग करै छै, ई कोनो उचित बात भेलै? आइ बड़का बाबू, यहाँ कदिन हम ट्रेनो में जाइ छियै ढील नोचनी के दवाई सब बेचै ला। अब नहीं बिकैत रहै तऽ हम की करियै? किया, एगो ढीले नीक वाला जे छै दवाई बेचे के छै और दोसर नहि छै? आरो धंधा पानी है, ऊ धंधा पानी करू। कमी छै धंधा करे बुझली के? चलू, भऽ गेलै, फैसला भऽ गेलै। जे गलती केलकै तकर सजा मिल गेलै। लेकिन आइ दिन से नहि ने अयथिन। नहि, आब नहि एतै। आँय? आब नहि ने एबै यौ। नहीं, अब नाना नंबर है कि हम छह आब महीना साल भरि पर अयलै, एक घंटा दू घंटा एक दिन नहि रहलै, आब। भेट घाट आब भऽ जाओ गेलै। जाओ, हिनका जे है चूड़ा आम खुआ दियौ। आम के सीजन है, मालदह आम आ तोरी चूड़ा बहिन। खुआ दियौ। हाँ, देख, आराम कर। पहिले बोंग के सटका देलक साला, आब कहै कन आम चूड़ा खिया दे रो भाई। एहन ससुर के खुआ तऽ- दे, जाओ कनिया लऽ जाओ। से चल जाओ। आम चूड़ा दै छी। जाओ कन्या के चूड़ा आम खुआ दियौ पाहुन के। कनिया, बढ़िया से गारि के खुएबै। हाँ हाँ। जाओ, आओ नीचे होके जाओ, जाओ जाओ, आराम करो। आबै छी कनिया दूरा पर से। देखलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखलियै? आँय यौ, बेरी बेरी जे यहाँ ससुराल में पड़ि गेलियै हन झोरा बोरा लऽ कऽ जे हमरा चाउर दिअ, गहूँम दिअ, तेल दिअ, आटा दिअ, ई कोन बात भेलै यौ? जब सब कुछ अहाँके सासु ससुर आनि कऽ दऽ देत तऽ बियाह किया केलियै? कहिया तक अहाँ सास ससुरके धन सम्पत्ति पर अहाँ राज करबै? ई सब बात बहुत गलत है, सरासरी गलत है। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जे गलती चूना लाल केलखुन हन, एहन गलती अपने सब भूलो नहि क भूलो नहि भूलो के नहि करब जे ससुरारिके भरसे रहब। यौ, विवाह शादी केलहुँ हन तऽ परिवारके कमा कऽ दियौ, अपने बलबूते पर ओकरा जे है खुश कऽ कऽ रखियौ। ई नहि कि बेचारीके जे बेर बेर दुख दियौ आ ससुर सासुके जाकऽ नोचियौ। एहन कार्य भूलो के नहि करब।